रोजगारके मुद्दा जे उठबै छै, खाली विपक्षी दल उठा रहल छै। केओ बेरोजगार नहि छै, सब रोजगारमे लागल छै, किएकि रिश्वतके भ्रष्टाचारी जे चलै छलै, ओहिमे जे रोजगारके काज होइ छलैए, से सब बन्द भऽ गेलै। आँय, लेकिन काज करैवलाके लेल काजके कमी नहि छै, सबठाम काज भेट रहल छै। मोदीजी लग अखनो एहि 9 सालमे अपना लग विकास मुद्दा नहि छनि। अखनो ओ जे छै से सनातन, हिन्दू, मुस्लिम, मन्दिर, मस्जिद, एहि नाम पर जे छै से ओ अखनो वोट मांगि रहल छथिन। तऽ जाहि सरकारके जे छै से मानि लिअ हम अहाँ कहै छियै जे बड्ड नीक छै, जे 2 करोड़ जे छै से अहाँके नौकरीके वादा केने रहै पहिल बेरमे, 15 लाख रुपैआ हम अहाँके दऽ देब, काला धन आनि लेब। कतऽ गेलै काला धन? कतऽ गेलै? की रहलै बात, बीजेपीके सरकार बड्ड नीक छै, तऽ हम कहै छी जे बीजेपीके जतऽ जतऽ सरकार छै ततऽ उठा कऽ देखियौ जे एखन अहाँके मणिपुरमे की भेलै। राहुल गांधी भारत जोड़ो यात्रा केलनि, हजारों किलोमीटर चलला, लोकके बहुत रास जन समर्थन हुनका प्राप्त भेलनि, तऽ की हुनकामे देशके प्रधानमंत्री बनबाक? हमरा नहि बुझाइए, किया तऽ बाजब भूकब जे हुनकर छनि से कोनो देशके एहन मुद्दा उठाउ जाहिसँ जनमानस पर ओकर प्रभाव पड़ै, से नहि छनि। किछु बाजि देलहुँ, भऽ गेलै। दुनिआमे नाम बढ़ा रहल छथि मोदीजी, तऽ हुनका छोड़ि कऽ दोसरके ककरा? ई सब तऽ जे छथि, हुनका सबके तऽ बुझल जाउ, की कहल जाय, हमरा सब तऽ आब ओल्ड मैन भेलियै, लेकिन ई सब देशद्रोही छथि। जतेक भाषा हुनका भऽ रहल छनि हिनका सबके जे पाकिस्तानके बढ़ावा देब तऽ फल्लाँ टाके बढ़ावा देब, लेकिन हिनकर जे देख रहल छनि, वर्ल्डमे एकटा नाम छनि। अमेरिकाके प्रेसिडेंट होथि चाहे कतहुके रहथि, हुनका पाछाँ पाछाँ एगो एकदम शेर जकाँ आगाँ बढ़ै छै। एहिसँ गौरव आओर की हैत हमरा सबके? तेज प्रताप आ ओ आ राहुल गांधी एके स्कूलके विद्यार्थी बुझू, एके क्लासके विद्यार्थी बुझू, एके कैटेगरीके। ताहि लऽ कऽ राहुलसँ उम्मीद लोकके नहि छै। ई सब तऽ गाँव आ देशके बात कहै छै, तऽ हम तऽ विदेशके बात कहै छी। जतेक नरेंद्र मोदी भारतके नाम ऊपर चढ़ा देलखिन, अतेक आओर किनको बसके बात नहि छनि आ हमरा न्यूज पर होइवला छनि। कोइ नहि बनता प्रधानमंत्री, नरेंद्र मोदी प्रधानमंत्री छथि, वएह रहता। जय मिथिला, हम छी ललित नारायण झर, अपने लोकनिके स्वागत कर रहल छी मिथिला मिररमे। जेनाकि अपने सब जनैत छियै जे लोकसभा चुनाव 2024 के एवामे आब 300 दिनसँ कम समय रहि गेल छै। सरकार पूर्ण तरहें जे छै से चुनावी मोडमे छै आओर सरकारके सङ्ग सङ्ग विपक्ष सेहो एहि बातके लऽ कऽ चुनावी मोडमे छै जे केना 10 सालके जे नरेंद्र मोदीके सरकार रहलनि हेँ, तिनका सत्तासँ सत्ताच्युत अर्थात पदच्युत कयल जाय आओर पुनः एक बेर जे नवका I N D I गठबंधन बनलैए, तकर केओ प्रतिनिधि प्रधानमंत्रीके रूपमे बैसथि। आइ चौरचनके अगिला दिन छै आओर जेनाकि अपने सब जनैत छियै जे मिथिलाके बहुतायत गाँवमे आइ माटि मंगलके दिन कहल जाइत छै। माटि मंगल होइत छै आओर विधिवत रूपेँ ओहि गाँवमे आइसँ दुर्गा पूजा अर्थात शारदीय दुर्गा पूजाके शुभारम्भ मानल जाइत छै। एकटा पवित्र, एकटा बहुत नीक दिन छै आओर एहि दिन पर हमरा सब लोकसभा चुनाव 2024 के कवरेज, मतदाताक मोनक बात, मिथिलाके समस्त जिलाके समस्त विधानसभाके अलग अलग गाँवमे जाकऽ जतेक विधानसभा, जतेक लोकसभा खास कऽ मिथिला क्षेत्रके छै, नहि सिर्फ बिहारके अन्तर्गत झारखण्डके जे 6टा डिस्ट्रिक्ट छै तहोमे हमरा सब जायब आओर ओहिठामसँ मतदाताके जे मोनके बात छनि से अपने लोकनिक लेल लऽ कऽ आयब। एकर विधिवत हमरा सब शुभारम्भ झंझारपुर लोकसभा के मधुबनी जिला अंतर्गत झंझारपुर लोकसभा के एकटा प्रसिद्ध गांव कोइलख से हमरा सब एहि कार्यक्रम के शुभारंभ कऽ रहल छी। कोइलख भगवती के ई स्थान छनि, मिथिला के एकटा प्रसिद्ध स्थान, और तहिठाम से एहि कार्यक्रम के हमरा सब शुभारंभ कऽ रहल छी। और ओहिके बाद जे छै से एहिठुनका जे मतदाता सब छथि तिनकासँ हुनकर मोन टटोलबाक हमरा सब कोशिश करब जे एखन तक के जे 10 साल के कार्यकाल नरेंद्र मोदी के रहलनि हैं ओ कार्यकाल केहन छै, या जे विपक्षी गठबंधन छै ओ केहन तरहक जे छै से कतेक प्रभावकारी भऽ सकै छथि। की नाम भेलै सरकार अपने? ओ डॉक्टर विनोदानंद झा। 10 सालक जे वर्तमान सरकार के जे कार्य छै तकरा कोन तरहे देख रहल छियै अपने? सरकारके काज तऽ एहन सुन्दर भेलैए कि एहन एहन काज जे कि अटकल छलैए बहुत दिनसँ, तकरा सरकार जे छै से पूरा जे जेना 370 धारा कश्मीरसँ हटा देलकै। हँ, तकर बाद जे छै से ई तलाकवला जे छलैए मुद्दा तक ताहिपर काज केलकै। हँ, आ सभटा रोड, बिजली तिजली, शौचालय, ई सभटाके व्यवस्था एहि तरहसँ स्थितिमे भेलै कि एतेक तरहसँ कमाण्ड कऽ कऽ सरकार केलकै कि सभटा काज व्यवस्थित रूपसँ सभटा भऽ गेलै आ सभटा चलि रहल छै। तखन तऽ विपक्षी सब आरोप लगा रहल छै ई भऽ गेल ई भऽ गेल लेकिन कोनो मतलब केओ असन्तुष्ट नहि अइ ओ सरकारसँ सब सन्तुष्ट अइ मतलब अपने असन्तुष्ट नहि छियै या केओ असन्तुष्ट नहि छै हम असन्तुष्ट नहि छी आ हमरा हिसाबसँ जे 80% लोक जे सन्तुष्ट अइ डॉलर के बारे में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नम्हर नम्हर गप कहने रहथिन बेरोजगारी रोजगार देबाक बहुत रास वादा केने रहथिन अहाँके लगैए जे डॉलर आओर बढ़िते चलि गेलै डॉलरके मुकाबले रुपैआ जे छै से कमजोर भऽ कऽ आइ 80 तक पहुँच गेलै रोजगार आओर महगाइ सेहो दूटा एहि सरकारके लेल नम्हर जे छै से मुद्दा भऽ सकै छै विफलताके रोजगारके मुद्दा जे उठबै छै खाली विपक्षी दल उठा रहल छै केओ बेरोजगार नहि छै सब रोजगारमे लागल छै किएकि रिश्वतके भ्रष्टाचारी जे चलै छलै ओहिमे जे रोजगारके काज होइ छलैए से सब बन्द भऽ गेलै आँय लेकिन काज करैवलाके लेल काजके कमी नहि छै सभठाम काज भेट रहल छै आओर एखन वर्तमान व्यवस्थामे कोनो एखन पाँचम आर्थिक व्यवस्थामे इंडिया आबि गेल छै भारत हँ आओर एहिमे कोनो अथी नहि छै सब ठीक चलि रहल छै विपक्षी खाली आरोप छनि जेकि खाली ओ झूठके अथी पर आधारित छै कोनो अथी नहि छै मतलब अहाँके लगैए जे ई पुनः जे छै से ई गठबंधन या नरेंद्र मोदी रिटर्न करतथि अपन सीट हँ ओ एबे करता निश्चित ओहिमे कोनो मतलब दू मत नहि छै तऽ ई एकटा मतदाता हिनकर ई बात छनि श्रीमान अपने की नाम भेलै बैद्यनाथ झा कोन तरहे देख रहल छियै सरकारके जे काज छै एखन धरि जे देशके स्थिति छलैए ताहिमे जतेक सुधार भेलैए बहुत अधिक सुधार भेलैए हर तरहसँ सुधार भेलैए जे चाहे ओ सीमाके विवादवला होइ चाहे ओ 370 होइ चाहे ट्रिपल तलाक होइ चाहे चन्द्रयान होइ जतेक भेलैए से सब एही पीरियडमे आबिकऽ भेलैए एही 9 सालके अन्दरमे सभटा भेलैए आओर जहाँ तक महगाइके बात छै तऽ महगाइ दुनिआँमे सँ कम महगाइ एखन एहिठाम छै अहाँ झंझारपुर लोकसभामे छी आओर एहि लोकसभाके सांसद एखन रामप्रीत मंडल छथि 5 सालके हुनकर काजके केहन देख रहल छी हुनका तऽ एखन हमसभ देखबे नहि केलियनि हँ हुनका तऽ देखबे नहि केलियनि हँ आओर जे कहियो अबैत हेता अयला रस्ते रस्ते अयला गेला सएह स्थिति हुनकर छनि ओना मिथिलाके एकटा प्रसिद्ध गाँव कोइलख छै किछु 10टा चिन्हित जो गाँव मिथिलामे जकर नाम छै जकरासँ लोक अपन पहचान बताबै छै जे अमुक गाँवके इर्द गिर्द हमर घर अइ तऽ तेहन पहचानवला एकटा गाँव कोइलख छै पांडित्य परंपराके गाँव रहलै अछि भगवती सेहो छथि तऽ ताहि गाँवमे जो ताहि गाँवके बासिन्दा जो ई कहि रहल छथिन जे सांसदके हम नहि देखलहुँ तखन तऽ हमरा लगैए जे हुनका कार्यकुशलता पर एकटा गम्भीर प्रश्न चिन्ह छनि आब कालके भऽ सकैए दोसर ठाम करैत हेता एहिठाम तऽ नहि हम देखलियनि हँ हमरा नहि भेटल पर्सनल हम अपन बात कहै छी जे हमसब देखबे नहि केलियनि हँ जे के छियथि नहि छियथि अपने की नाम भेलै सरकार कान्त चौधरी अच्छा कोन तरहे देख रहल छी ई जे 9 साल के समय छै कि अहूँ जे अगिला दूटा वक्ता बजला है तिनकासँ सहमत छियनि या अहाँके मत जे छै से हिनका सबसँ कनेक अलग अइ हम तऽ इएह कहब जे की कहै छै नरेन्द्र मोदी हमरा सबके लेखे बहुत सुन्दर छथि आओर हम रामप्रीत पासवानसँ गप्पो कयने छी देखने छियनि हुनका ताहि दुआरे ओ हम कहब जे ओ ठीके छथि आओर सांसद जे एहिठुनका छथि तिनका बारेमे हुनकर कोनो काज बारेमे हमरा सबके नहि पता अछि नहि तऽ देख सकै छियै जे लगातार 3 गोटा जे छै से एकछाहा भेटलथि हेँ जे बीजेपीके समर्थन कऽ रहल छथि हालाँकि जँ पक्ष विपक्ष दुनू रहै तऽ कने नीक छै जे हिनकर जे बात छनि तकरा दोसर गोटा अपना तर्कसँ काटि सकै छथिन मुदा एहिठाम जे केओ गोटा जिनका सबसँ एखन तक बात केलहुँ हँ ओ एकछाहा नरेंद्र मोदीसँ हमरा सबके प्रभावित नजरि अयला है कि अपने की शुभ नाम भेलै हलधर मिश्र की कोन तरहे एहि 9 सालके 10 सालके कार्यकाल जे छै सुन्दर छै बहुत मने देश शान्तपूर्वक चलि रहल है विकास भऽ रहल है तेँ हमसब पुनः चाहब जे मोदीजी आबथि मतलब महंगाई बेरोजगारी कोनो मुद्दा नहि छै कोनो समस्या नहि छै कतहु नहि समस्या छै ई बेकार विरोधी पार्टीके एकटा हथकण्डा बनबऽ चाहै छै लेकिन कोनो समस्या बेरोजगार कतहु नहि छै सब अपन अपन धन्धामे लागल अइ कमा रहल अइ खटा रहल अइ खा रहल अइ मतलब कहू एहि दुआरे तऽ नहि ने जे पूर्वमे कहल जाइ छलै जे भारतीय जनता पार्टी ब्राह्मण आ बनियाके पार्टी छै तऽ एहन कोनो नहि जाति आधार पार्टी नहि नहि जाति आधारित पार्टी नहि हमसभ विकासके पार्टी छी जे विकास करत तकरे वोट देलियै या देबै राहुल गांधी भारत जोड़ो यात्रा केलनि, हजारों किलोमीटर चलला, लोकके बहुत रास जन समर्थन हुनका प्राप्त भेलनि, तऽ की हुनकामे देशके प्रधानमंत्री बनबाक? हमरा नहि बुझाइए, किया तऽ बाजब भूकब जे हुनकर छनि से कोनो देशके एहन मुद्दा उठाउ जाहिसँ जनमानसपर ओकर प्रभाव पड़ै से नहि छनि। किछु बाजि देलहुँ, भऽ गेलै। बाबा, अपने अपने की नाम? हमर नाम भेल देवन कान्त झा। हमरा लगैए जे जखन जगन्नाथ मिश्र एहि लोकसभामे पहिल सांसद बनि कऽ आयल हेता तखनो अपने मतदाता रहल हैब, आओर ओहिके बाद जे छै से 2 बेर धनिकलाल मंडल भेला, ताहिके बाद फेर गौरी शंकर राजहंस भेला, कए बेर एहिठामसँ जे छै से देवेंद्र यादव भेलथि, ताहिके बाद सुरेंद्र यादव भेला, फेर ओहिके बाद मंगनीलाल मंडल, तकरा बाद वीरेंद्र चौधरी पहिल बेर भारतीय जनता पार्टीके एहिठामसँ सांसद बनलथि, आओर ताहिके बाद रामप्रीत मंडल। तऽ एहि बेर जे छै से कोन तरहे केहन सांसद एहि क्षेत्रसँ देखऽ चाहै छी? हमरा सबके अखन तक हुनकासँ भेँट नहि अछि, कारण कोइलख गाँव छियै। अपने लोकनि कहि रहल छी जे कोइलख गाँव एक इम्पोर्टेंट गाँव मानल जाइ छै मिथिलाञ्चलमे, लेकिन हुनकासँ दरस परस हमरा अखन तक नहि भेल। एक बात भेल, आओर किछु पूछब तऽ पूछू। हँ, बिल्कुल। एखन जे संभावित जे एहि जगहसँ प्रत्याशी भऽ रहल छथि एन डी ए सँ, किछु नाम जेनाकि जगन्नाथ मिश्रके पुत्र नीतीश मिश्रके नाम से चलि रहल छनि, सुमन महासेठके नाम चलि रहल छनि, ललन मंडलके से नाम आबि रहल छनि, दोसर दिस अगर जाय तऽ देवेंद्र यादवके नाम आबि रहल छनि, मंगनीलाल मंडलके नाम से आबि रहल छनि, भारतीय जनता पार्टिएसँ अगर बात करी तऽ पूर्व सांसद वीरेंद्र चौधरीके सेहो नाम आबि रहल छनि। तऽ दुनू गठबंधनमे सँ कोन एहन चेहरा जकरा झंझारपुरके मतदाता होइके नाते अहाँ सांसदके रूपमे देखऽ चाहै छी? हमरा सब तऽ नीतीश मिश्राके देखऽ चाहै छनि। हुनकर पूर्व जे वर्क देखलियनि झंझारपुर इलाकामे आ हमरो सेहोसँ सम्पर्क ओ स्थापित रखलनि, तैँ हमरा सब चाहब जे एहन जे आदमी होय तऽ किछु वर्क करता इलाकाके। मतलब केंद्र सरकारके नीतिसँ अपने सब पूर्ण तरहे संतुष्ट छी? हँ, ओ एहि दुआरे सन्तुष्ट छी जे वर्क जे हुनकर छै एखन दुनिआँमे नाम बढ़ा रहल छथि मोदीजी, तऽ हुनका छोड़ि कऽ दोसरके ककरा? ईसभ तऽ जे छथि हुनका सभके तऽ बुझल जाउ की कहल जाय, हमरा सब तऽ आब ओल्ड मैन भेलियै, लेकिन ईसभ देशद्रोही छथि। जतेक भाषा हुनका भऽ रहल छनि हिनका सभके जे पाकिस्तानके बढ़ावा देब तऽ फल्लाँ टाके बढ़ावा देब, लेकिन हिनकर जे देख रहल छनि वर्ल्डमे एकटा नाम छनि, अमेरिकाके प्रेसिडेंट होथि चाहे कतहुके रहथि, हुनका पाछाँ पाछाँ एगो एकदम शेर जकाँ आगाँ बढ़ि जाइ, एहिसँ गौरव आओर की हैत हमरा सबके? तऽ देख सकै छियै जे तमाम तरहक आरोप प्रत्यारोपके बीचमे जे जमीन पर जे मतदाता छथि हुनका लेल कोन कोन मुद्दा जे छै से हुनका लेल मायने रखैत छनि। खास कऽ 370 एकटा बड़ पैघ मुद्दा छै, 3 तलाक एकटा बड़ पैघ मुद्दा छै, ओहिके बाद सीमा विवाद जे छै ताहिपर अंकुश हिनका सबके हिसाबसँ लगलैए, ओ एकटा नमहर मुद्दा छै, ओहिके बाद चंद्रयान एकटा नमहर मुद्दा छै। तऽ जानि सकै छियै, हालाँकि पहिले कहलहुँ हेँ जे ई एकटा सिम्बॉलिक गाँव छै मिथिलाके, एहिठुनका लोक विद्वत परम्पराके निर्वहन करैत रहला है, तऽ ईसब जे छै से राजनीतिमे सेहो ओतबे हस्तक्षेप हिनका सभक रहैत छनि। तऽ लेकिन ग्राउंड पर कोन कोन मुद्दा के केना माइन्यूटली बहुत मतलब गहन जे छै से बारीकी से सब अध्ययन कऽ रहल छथि, खास कऽ जे मतदाता वर्ग छथि ओ हिनका सबसँ बातचीत कऽ कऽ अपने लोकनि के पता लागि गेल हैत। अपने की नाम भेलै सर? विनोदानंद झा। कोन हिसाबसँ देख रहल छियै एहि सरकार के 9 साल के काज के सेहो आ अहाँके जे सांसद छथि तिनकर 5 साल के काज के केना देख रहल छियै? मोदी जी के सरकार जे छथिन से हर क्षेत्रमे विकास केलखिन हेँ, चाहे सीमाके होइ, चाहे 370के होइ, चाहे इसरोवला प्रोजेक्ट होइ, चाहे महिलावला उत्थानके होइ, कोनो एहन क्षेत्र नहि छै जाहिमे कि मोदीजीके कार्य मने सराहनीय नहि छै। जहाँ तक अहाँ सांसद आओर विधायकके गप केलहुँ हेँ तऽ विधायक हुए सामुदायिक भवन एकटा बनेलनि हेँ, कहियो कालके दर्शन होइए, लेकिन सांसदसँ हमसब पूर्ण सन्तुष्ट नहि छी। मतलब केओ गोटा दर्शन भेल कहियो 5 साल? सांसदसँ नहि भेल है, विधायकसँ भेल है 2-4 बेर अयला है आ किछु किछु कतहु कतहु काजो केलनि हेँ। हमरा सबके हुए सामुदायिक भवन कैंपसमे छै तऽ, लेकिन सन्तुष्ट ककरोसँ नहि छी, इएह बात। अच्छा, मतलब कहूँ एहन तऽ नहि ने जे अहाँ सबके मोनमे मोदी जी के प्रति एकटा सॉफ्ट कॉर्नर अइ आ के प्रति समर्पण अइ? ओ देशभक्त लोक छथि, राष्ट्रभक्त लोक छथि, हुनकर दिशा जे छनि ठीक छनि पूरा विश्वके नेतृत्व करैके क्षमता छनि तैँ हमसभ मोदीजीके जाबे तक छथि समर्थन करबै जी जते काल तक मोदी जी छथि तते काल तक समर्थन करबनि तऽ ई जानि सकै छियै जे हम उम्र भऽ सकैत छथिन या किछुए कम बेसी लेकिन ई एकटा हम हम उम्रे कहि रहल छथि हम उम्रे छियनि तऽ ई एकटा समर्पण छै जे जते काल तक मोदी जी छथि एहि टेन्योरके बात नहि भऽ रहल छै जते काल तक मोदी जी छथि जते काल तक हम छी तते काल तक हुनकर छियनि अपने की शुभ नाम भेलै नवोनाथ झा कोन तरहे देख रहल छियै एहि सरकारके कार्यकालके सरकारके बहुत सुन्दर जा रहल अइ सब किछु आओर सुरक्षा सब किछु सबसँ पैघ बात जे ई चप्पे चप्पे देवस्थलके सीमाङ्कन आ सौन्दर्यीकरण लेल जे किछु हल्के एखन प्रयास देख रहल छियै ई यदि भेलै तऽ हिनका लेल आओर बहुत सुन्दर कारण जे सार्वजनिक स्थान जते छै खास करके देवस्थल ई सब इएह टा मात्र सार्वजनिक रहि चुकलैए एहि दिस जँ ध्यान देलखिन तऽ आओर बेसी हिनकर मने प्रचारो हेतनि विकासो हेतनि आ सबके एकटा ई बड़का काज हेतै अपने जे बात कहलियै तऽ तेहने किछु बात जे छै से विपक्षके कथन छै जे सनातन धर्म जे छै से ओ अहाँके साइनाइड छै या फेर एकरा खतम कऽ देबाक चाही बहुत खराब धर्म छै एहन एहन तरहक बात निकलि कऽ अबै छै देशमे जातिवादके बढ़ावा दऽ देल जा रहल छै ब्राह्मणवादके ओहिके बाद हिन्दुत्वके राष्ट्रवादके एकरा सबके एहन तरहक बात जे छै से आबि रहल छै देखियौ सब दिनसँ प्रकृति छै जे अन्धकार प्रकाश दुनू सङ्गे सङ्गे चलै छै देव दानव सब दिनसँ रहलैए तऽ किछु नालायक छै जकरा अपन व्यक्तिगत परिवारवाद फलना चिलना मात्र अपन व्यक्तिगत खाली स्वार्थ देखै छै जेना एखने बिहार सरकारमे मानि लिअ जे ई जे आबि गेलै खाली बट्टी असूलऽ जनै छै लूटपाट करऽ चाहै छै लेकिन किछु काज हुए से सब शंका नजरसँ देख रहल छै बिहारके भी आब कारण जे आबके बेमतलबके बात सब भऽ रहल छै तऽ तहिना कहू मतलब लेकिन केन्द्र सरकारके तऽ विश्व लेवल पर बुझू जे मार्गदर्शकके काज कऽ रहल छथिन आ हम की अमेरिका सन कोन देश एहन नहि अइ चीन भी अपन पहुँच सटका कऽ भागि गेल टी ट्वेंटीमे तऽ कहू मतलब जे आब एहिसँ बेसी मने की हुआ दोसर हिनकर हम गैसे सिलिंडर गाम पर छी अहाँके पहुँचा जाइए पहिने कोन मारामारी नहि होइ छलैए गैस सिलिंडर लैमे आ तऽ एक पूर्व सांसद छथि कीर्ति आजाद ओ काल्हि कि परसू खनी ट्वीट केने छलाह कि 400 के सिलेंडर 1200 मे भेटै छै तऽ ताहि पर की कहबै अपने ओहिपर हुनका इएह कहल जाय जे ठीक छै महंगाई सबके मनी कनि मनि अखरै छै लेकिन ई कहल जाय जे घर पर जे अहाँके पहुँचा दैए सब किछु दोसर लोकके आमदनी पॉकेटमे आब वएह पच्चीसे पचास लोकके पॉकेटमे छै कि लोकके आयमे वृद्धि भेल छै तऽ सबठाम वृद्धि भेल छै एखन जे अनाज तनाजके जे कि नहि बढ़तै तऽ किसानके कि ओकरा लाभ भेटतै किछो एखनो तक सब्जी जे अहाँके अइ से 10 रुपैआसँ लऽ के 30 रुपैआ मार्जिनमे बुझू जे गाँव घरमे भेटै छै 40 रुपैआ लास्ट भऽ गेल बुझू जे शहर सबमे जतऽ उपजै छै ओतऽ तऽ आओर बेसी अथी तऽ किछुओ पैसा ओकरा नहि भेटतै किसानके तऽ ओकरा की मने लाभ हेतै ओहो विषयके सोचऽ चाही विपक्ष लग कोनो मुद्दा नहि छनि हुनकर अपन सत्ता आ अपन बुझू जे बस परिवार मात्र ओ देख रहल छथि जहाँ तक अहाँके देशके राहुल गांधी कहब तऽ लालू यादवके बेटा ओ तेज अथी छै ओ तेज नहि नहि तेजपाल तेज प्रताप आ ओ आ राहुल गांधी एके इसकुलके विद्यार्थी बुझू एके क्लासके विद्यार्थी बुझू एके कैटेगरीके ताहि लऽ कऽ राहुलसँ उम्मीद लोकके नहि छै एहिठाम जे छै ने अहाँके 95% आदमी सन्तुष्ट छै आइ सड़कके हाल देखै छियै जे लगातार बुझू जे ठीक रहै छै पहिने बनै आ दोसरे तेसर महीनासँ गड़बड़ा जाइ छलैए हँ किछु नीतीशके पहिलका जे छलनि टेंडेंसी बहुत किछु केलनि ओहो लेकिन आब पता नहि कोन हुनका मति खराब भऽ गेलनि जे ई लुटेरा पार्टीमे भऽ गेला जे किछु जानि जानि सकै छियै जे कोन स्तर तक एकटा मतदाता जाकऽ सोचि सकैए अपने की नाम भेलै भुजंगी जी नाम अइ कोन तरहे 10 सालके जे कार्यकाल छै तकरा कोन तरहे देखै छियै बहुत सुन्दरसँ देखै छियै एहन राजा नहि भेटल छलै देशके नहि भेटतै आ जा तक मोदीजी रहता तक इएह रहता हमर विश्वास अइ हुनकासँ बहुत खुश हइ लोक 80% 95% खुश हइ हिन्दू मुस्लिम गरीब मुसहर समाज सब खुश हइ जाड़े नहि कोइ चोरबै आब हमर गैस सिलेंडर देलखिन की नहि देलखिन मुस्लिम खुश हइ हम रहै छी कातमे कुटी बना कऽ बाबाजी छी कहतै ई नहि कहबू जे ललटनियाके देलियै अथी मोदीके देलियै ललटनिएके देलियै मुस्लिमो वोट दै छनि हिनका सब प्रसन्न अइ हिनकासँ, सारे देश सारे विश्व प्रसन्न अइ, हमर जे अन्दाज अइ। आ जा तक रहता ता तक इएह प्रधानमंत्री, हमर विश्वास अइ। कहै छै जे बाबाजी जे छै जे कुटी बना कऽ रहै छै तऽ तिनका तऽ तेहन कोनो पक्ष तक पक्ष विपक्ष वाला बात नहि रहै छै। आ अच्छा तेहन बाबाजी अहाँ नहि छी कहि रहल छथि। मनुष्य छी ने, मच्छरोके जान प्यारा होइ छै, माछियो उड़ि जाइत, हम मनुष्य छी, सब चीज हमरो सुविधा भेलै तैँ हम खुश छियनि। किया मोदीजी, राहुल गांधी किया नहि? कार्य क्षमता छनि, कार्य क्षमता हिनका लोक जनै छनि, हिनकामे ओ क्वालिटी छनि, हिनकामे ई विशेषता छनि जे सबके एक रङ्ग लऽ कऽ चलै छथिन। अपने की नाम भेलै? कुमार झा। कोन हिसाबसँ देखै छियै राजकुमार बाबू? एहि बुझै छियै, हम बुझै छियै जे मोदी जितबे करता, ओ प्रधानमंत्री हेबे करता, बस हम एतबा बुझै छियै। बस ओतबा बुझै छियै। सब खुशी अइ। सब खुशी अइ। बस। तऽ आब ई कहै छथिन जे हम किछु नहि बुझै छियै, बस एते बुझै छियै जे मोदी जितबे करतथि। आ गोसाई कने आगाँ आउ, अहाँके की नाम भेल अहाँके? हमर भेल लखन ठाकुर। अच्छा लखन ठाकुर, तऽ ई 10 सालके जे मोदी सरकारके कार्यकाल रहलैए तकरा कोन तरहे देखै छी? बढ़िआँसँ देख रहल छियै। मोदीके वएह वोट ओकरे हेबे करतै, आओर ककरो नहि हेतै। तऽ मतलब ई जे इच्छा जे अहाँ सब ओहि कातसँ एहि कात तक सबटा मोदी मोदी करबै। हजार की कते वोट भेल छलैए मोदीके अथी आगे बेरमे। सबटा एक दिस सब मोदिएके पड़ल रहै। मतलब एते अच्छा, एते महगाई भऽ गेलै, 400 500 के सिलेंडर आ 1200 मे भेटैया, तऽ तैयो नहि मोदी सब मोह भंग होइया। जे रेट रहतै जतऽसँ जतबा पर औतै तऽ ओ देबे करतै। भाड़ा नहि लगै छै, 30 रुपैआ 40 रुपैआ एतऽसँ भाड़ा लऽ लै छै, ओ नहि हेतै। हमसब तऽ किसान छी, धान उपजबै छी, खाइ छी। हँ, तऽ विपक्ष कहै छै जे किसान के लेल किछु नहि मोदी सरकार कऽ रहल छै। वाह, 2000 रुपैआ साल 4 महीनामे दऽ रहल छै। हँ, तऽ आओर कथी देतै? किसानके आबि कऽ घरमे खुआ देतै? पाइ देबे करै छै, राशन देबे करै छै, सब चीज देबे करै छै, तऽ हमरा सबके दिक्कत कोन अछि? घर दैते छै, घरो देलक 2टा, एकटा हमरा देलक, एकटा बेटाके देलक। देख सकै छियै जे ई जे कहब जे खाली एके वर्गके हमरा सब बातचीत कऽ रहल छी। आ गोसाई अहाँके की नाम भेल? उत्तम राय। तऽ कोन हिसाबसँ देख रहल छियै ई 10 सालके जे सरकारके 2 टेन्योरके जे रहलैए, 2 पंचवर्षीयके का केहन देख कोन हिसाबसँ देखै छियै? नहि, एखन तऽ मोदीजी बहुत बढ़िआँ छथि, हमसब तऽ नहि एते बाजब अबै नहि। ई पूरा गाँव शपथ खा लेने छी जे मोदीजीके अलावे आओर किछु नहि होइ। हमरा सबके तऽ मोदीके समक्षमे छी, जे कहू। आब देख सकै छियै जे हमरो सबके अनखठन जेना लगैए, एकटा प्रायोजित प्रोग्राम रहै। अपने की शुभ नाम? बात नहि छै, एहिठाम जे ओकर काज कयल छै, जे बीजेपी केलकैए तकरा लोक कहि रहल छै। अहाँ कहियो नहि केलियै तऽ अहाँके की कहब? अहाँ लालू यादव आ नीतीश कुमारके बात कहब तऽ हम नहि कहब। मोदीके कर्म कयल छै, ओ केलकैए, ओ कऽ रहल छै, लोक सामनेमे देख रहल छै, तऽ ओ देखतै आ कि अहाँके भविष्य देखतै। 10 सालमे ओ की केलकै? बहुत किछु केलकै जे नहि केओ कऽ सकलै। मोदीजी जे 10 बरसमे केलकै से एखन तक बहुत नेता नहि केलकै। प्राइम मिनिस्टरमे ओकरा इतिहासमे लिखा गेलै। तऽ मतलब वर्तमानमे नरेंद्र मोदीके कोनो तोड़ नहि केन्द्रमे? एखन तक केओ नहि। आइयो देख लेलियै ने महिला बिल पर की कांग्रेस वाला की बदमाशी करै छलैए। ओकर नेहरू अनलखिन बिल, तहन मनमोहन सिंह, तऽ मनमोहन सिंह ओकर राजीव गांधी, सब वंशके नाम छलै। कहऽके मतलब छलै कांग्रेसियाके इहो हमरे कयल छी। तऽ एहि सब तरहे भाषण देलासँ तऽ ई सरकार नहि चलै छै, जकरा चलबक छै से ठीक चला रहल छै। देख लियौ मतदाता कते जागरूक छै जे आइ नवका संसदमे बिल टेबल भेलैए और ओहि टेबल भेल बिल पर जे छै से हमरा सब 1200 किलोमीटर दूर ओहि संसदसँ कोइलखमे बात कऽ रहल छी और ओहिपर एकटा आम मतदाता कहि रहल छथि जे ओहि बिल पर अमुक पार्टीके की राय छलैए, की ओकर स्टैंड छलै। कतेक तेज कम्युनिकेशनके माध्यम भऽ गेल छै ओ जानि सकै छी। आओर किछु गोटा छथि, हिनको सबसँ हिनकर पक्ष जनबाक कोशिश करै छी। अपने की नाम भेल? हमर नाम भेल प्रेमनाथ झा। की अहूँ हिनके सभक बात जेना मोदी मोदी करबै कि? ई गाम जे छै से तऽ मोदिये के छियै। अच्छा, ई मोदी के गाम? हाँ, मोदी के गाम छियै। किया तऽ हमसब विकास देखलियै ने यौ। हमसब तऽ देखै छलियै कांग्रेसक राज छलै, बुझलहुँ ने, ब्लॉकमे जे सामान आबै छलै ओ 5 गोटेके भेटै छलै। आम जनता के ओहिसँ कोनो मतलब नहि छलै, नहि केओ पूछै छलै। एखन जे छै से देखिए रहल छियै हमसब तऽ खाली विकास देख कहबै। अहाँ जे सिलेंडर 1200मे दै छै तऽ विकासो देखबै ने कि नहि छै खर्चा? खाली देखै छियै महगाइए भऽ रहल छै, महगाइ कतहु नहि छै। महगाइ नहि छै। नहि, एकदम नहि छै महगाइ। कथीमे चलू, अहाँ हमरा गाँवमे कोनो घरमे मोटरसाइकिल जब नहि हुए तऽ जे कही। एकटा पूजा भऽ रहल छै, जाके देखियौ, एहिठाम लाखो रुपया खर्च भऽ रहल छै। महगाइ झूठेके हल्ला केने छियै। ई सब विपक्षी पार्टीके नाटक छियै, लेकिन जिंदगीमे नहि होयवला छनि। आइए मोर्च बंद है। कोन पार्टी के छथिन ओ? ओ कहलखिन है ब्राह्मणवादी। यौ, ब्राह्मण के तऽ जहिया से उत्पत्ति भेलै तहिये से नाश करे में सब गोटे लागल छियै। तहियो राक्षस भेल छलैया, आइयो राक्षस सब छै, वएह राक्षस आइयो छै। तहियो राक्षस छलैया तऽ एखन आइ की गप करै छी? सनातनोमे राक्षस छलैया। हमसब मोदी के सपोर्टर छियै, मोदी के। और किछु गोटा छथि। कि अहूँ मोदिये गाँवमे रहै छियै कि अहाँ दोसर गाँवमे रहै? हँ सर, एही गाँवमे रहै छी। ई सब तऽ गाँव आ देशके बात कहै छै, तऽ हम तऽ विदेशके बात कहै छी। जतेक नरेंद्र मोदी भारतके नाम ऊपर चढ़ा देलखिन, अतेक आओर किनको बसके बात नहि छनि आ हमरा न्यूज पर होइवला छनि। कोइ नहि बनता प्रधानमंत्री, नरेंद्र मोदी प्रधानमंत्री छथि, वएह रहता। शुभ नाम की भेलै अहाँके? शंकर राय। अच्छा, शंकर राय जी। गोसाई, अंतिम बातचीत अहाँसँ करब। अहाँके शुभ नाम की छै? हमर कंठी ठाकुर। अच्छा, कंठी ठाकुर। तऽ ठाकुर जी, की लगैया, 10 साल के जे मोदी सरकार के काज रहलै, ओकरा कोन तरहे देखै छी? जखन पुरबा पछुआ बहै छै तऽ देह लगै, देहमे लगै छै सबके। नहि होइ छै? पछुआ के पुरबा बहुत लगै छै सबके देह, कम आ बेसी। तऽ जब भरसन नहि वएह छै तऽ मोदीके आओर दोसर ककरा जाए किछु करा सकै कि नहि? मतलब आओर दोसर केओ नहि छै? आओर दोसर केओ नहि छै किछु। तऽ जानि सकैत जे दिया सएह ने। आ जब शहरे नहि दऽ कऽ की अब जेब दै रहै, जा सहारा नहि देलकै तऽ ओ अनाथे अथिए रहैए। आ केओ जे बैले सहारा देलकै तऽ वएह बड़ बढ़िआँ। तऽ ई हमरा सबके हर तरहक लोकसँ जे छै से हमरा सब बात करबाक कोशिश केलहुँ, आओर ओहिके बाद जे छै से केओ तऽ केओ एहन भेटैत जे हमरा लगै जे कमसँ कम ई मोदी गाँवसँ हटि कऽ किछु बातचीत करैत। अपने की शुभ नाम भेलै? जी, हमर नाम भेल इन्द्रदेव साहू। अच्छा, तऽ कोन तरहे देख रहल छियै 9 साल 10 सालके जे कार्यकाल रहलैए मोदी सरकारके, तकरा कोन तरहे देख रहल छी? एहि 9 सालमे जे हमरा कहै छी जे अपन नजरियासँ देखै लए, तऽ अखन जे मानि लिअ मुद्दा सरकार लऽ कऽ आबि रहल छथि मोदीजी लग, अखनो एहि 9 सालमे अपना लग विकास मुद्दा नहि छनि। अखनो ओ जे छै से सनातन, हिन्दू मुस्लिम, मन्दिर मस्जिद, एहि नामपर जे छै से ओ अखनो वोट मांगि रहल छथिन। तऽ जाहि सरकारके जे छै से मानि लिअ हम अहाँ कहै छियै जे बड्ड नीक छै, जे 2 करोड़ जे छै से अहाँके नौकरीके वादा केने रहै पहिल बेरमे, 15 लाख रुपैआ हम अहाँके दऽ देब, काला धन आनि लेब, कतऽ गेलै काला धन, कतऽ गेलै? की रहलै बात, बी जे पी के सरकार बड्ड नीक छै, तऽ हम कहै छी जे बी जे पी के जतऽ जतऽ सरकार छै ततऽ उठा कऽ देखियौ जे एखन अहाँके मणिपुरमे की भेलैए, जतऽ सुप्रीम कोर्टके संज्ञान लेबऽ पड़लै। तकर बाद जे छै से हम अहाँ पेपरमे कि कोनो जे छै से चैनलपर देखलियै जे ओतऽ जे छै से कोनो जे छै से बेटीके पुतोहुके नग्न अवस्था कऽ कऽ, आ ई सुप्रीम कोर्ट जहन देखलकैए तकर बाद सरकार ओतऽ कहलकै, ओतुका मुख्यमंत्रीके ई स्टेटमेंट छनि जे एहन एहन मने सैकड़ो घटना भेलैए, प्रशासन किछु नहि कऽ सकैए एकरा। तऽ एहि दिन लेल जे छै से लोक फेरसँ जे छै से मने कतहु बी जे पी के सरकार अनतै। एम पी मे अहाँ देख लियौ घोटाला। चलू, हम बिल्कुल सहमत छी अहाँके। चूँकि ओपन मंच छै, जँ हम किनको इंटरप्ट नहि केलियनि तऽ अहूँके इंटरप्ट नहि करब। अहाँ अपना क्षेत्रके पास जे सांसद छथि रामप्रीत मंडल, हुनकर काजके कोन तरहे देख रहल? एन डी ए के ओ जे छै से सांसद छलथि हेँ। अखन दुर्भाग्यवश जे छै से नेता सबके जे जाति होइ छै, जे जतऽ देखलहुँ जेम्हर जे छै से एम्हरसँ हमरा खतरा अइ तऽ हम ओहि भाग कुदि गेलहुँ आ एम्हरसँ ओहि भाग कुदि गेलहुँ, तऽ ताहि नजरियासँ नहि देखियौ। हम ई देख रहल छियै जे हमसभ एन डी ए के सांसदके रूपमे जे छै से हुनका देखलियनि, आओर अखन तक हम हुनका नहि देखलियनि हँ। फेर विधायक जी रामप्रीत बाबू छथि, सराहनीय काज छनि हुनकर। पंचायतसँ लऽ कऽ प्रखंड जतऽ कतहु एक आवाजमे जे छै से ओ लोकके बीचमे हाजिर होइ छथिन, ताहि दुआरे हमरा हुनका पर्सनली नहि कोनो दिक्कत अइ। लेकिन जाहि हिसाबसँ जे छै से हमर सबके सांसद महोदय छथि, सांसद महोदयके हमसब मुखियो जीके कहने रहियनि जे सांसद महोदय आबथि तऽ उम्हरेसँ घुमा देबनि, नहि तऽ एहिबेर हमसब बान्हि देबनि। हम एखन सांसदके बात कऽ रहल छी, चाहे ओ एहि पार्टीके रहथि या ओहि पार्टीके रहथि, ओहिसँ कोनो मतलब नहि छै। हमसब अगर 10 मे अहाँ हमरा पॉइंट दै लए तऽ हम -1 देबनि हुनका। मतलब ई झंझारपुर सांसद के अहाँ मोदी सरकार के आलोचना करैत 10 में से -1 हुनका। हँ, आ जँ ई जे छै से महागठबंधनो हुनका टिकट दै छथिन तऽ हम कहै छी जे हमसब तहन बीजेपी के वोट दऽ देबै, हिनका नहि देबनि। तऽ कुल मिला कऽ जे छै से ई आम मतदाताके बात छनि आओर पहिल एपिसोड हमरा सबके जे छै से हमसब बातचीत लऽ कऽ एलहुँ हँ, जाहिमे कोनो एक वर्ग एक वर्ग विशेषके केओ गोटा नहि छलथि हेँ, हर इंडिविजुअल छलथि हेँ आओर हुनकासँ हुनकर मोनक बात हमरा सब जनबाक कोशिश केलियनि। जे पक्षमे छलाह सेहो अपन बात रखलखिन, जे विपक्षमे छलाह सेहो अपन बात रखलखिन, लेकिन एहिठुनका मतदाता कते सचेष्ट भऽ गेल छथि, कोन तरहक इन्फॉर्मेशन हुनका सब लग छनि जे आइ अगर कोन कोनो बिल नवका संसदमे टेबल होइ छै ओहिपर की डिस्कशन होइ छै, ताहिपर डिस्कशन हमरा सब 1200 किलोमीटर दूर कऽ रहल छी। राष्ट्रीय मुद्दा एहि राष्ट्रीय चुनावमे कते बड़का रोल अहम जे छै से निर्णायक हेतै, कतेक महत्वपूर्ण रोलमे जे छै से आबि रहल छै, चाहे 370 होइ, चंद्रयान होइ, 3 तलाक होइ, आओर एखन तऽ राम मन्दिर सेहो अबैवला बाँकी छै। जखन जेनाकि ओ कहलनि हेँ जे मन्दिर मस्जिद हिन्दू सनातन इत्यादि इत्यादि, तऽ तखन ओ जनवरी अबैवला छै आओर जनवरीमे जखन राम मन्दिरके लोकार्पण हेतै तऽ तखन तऽ फेर ईसब कहथिन जे राष्ट्रवाद आओर ई सनातनके आओर बोलबला भऽ गेलै। तऽ आइसँ एकर विधिवत एहि कार्यक्रमके हमरा सब शुभारम्भ केलहुँ हेँ। हर लोकसभा क्षेत्रमे, हर विधानसभा आओर ओहि विधानसभाके लगभग गाँव हमसब ओहिना जेबाक कोशिश करब जेना हमरा सबके मुखिया इलेक्शनमे, पंचायत इलेक्शनमे कहियो मुखियाजी कार्यक्रम छल आओर एहि कार्यक्रमके नाम हमसब मतदाताक मोनक बात रखने छी, जे पूर्वमे हमरा सब सेहो केने छलहुँ। एहि तरहे व्यापक रूपे नहि, लेकिन एहि बेर हर लोकसभाके, हर विधानसभाके, हर गाँवमे हमरा सब जाकऽ मतदाताके मोनक बात, मोनक हालचाल टटोलबाक, जनबाक कोशिश करबनि। सहयोगी सरोज मिश्र, राजीव चौधरी और स्नेहा झा के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, कोइलख, मधुबनी। टफकॉन XT600 HCR TMT Rewa. पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।